गेलै हन रे बौआ चुनालाल। हां दादा पानि लऽ के चलि एलियै। चलि एली? हां। भात भऽ गेलौ बुझलही? भात भऽ गेलै? हां। आलू हां आ प्याज नेने आ। दुकान छै? हां दुकान से। ठीक छै हम दौड़ के जाइ छियै आलू प्याज लऽ लेबा। नेने आ जल्दी। हाथ चोरै छौ। बुलबा ने तऽ तखन जे बाजि नहि भेलै अखन बाजैया। की करियै बौआ? बोलिए। वो अंगूठी और वो हार कितना अच्छा था ना। हाँ, हमें अच्छा तो था। एक बार में ही पसंद आ गया। लेकिन इतना महंगे लेने की क्या जरूरत थी, हम तो सस्ता भी ले लेते। अरे हाँ? आप कैसे बातें करती हो, मैं तो आपके लिए डायमंड का अंगूठी चाहता हूँ ऑर्डर करने के लिए। हाँ रे। हाँ। लेकिन जो बात है, जब से हम आपके साथ आए मेरा हर ख्वाहिश पूरा होता है। क्यों नहीं होगा, आप बोलिए, हम नहीं पूरा करें वो हो नहीं सकता। बोलिए। और एक मेरा पहला पति था, हाँ। उसके साथ रहती थी, मेरा कोई भी ख्वाहिश पूरा नहीं अरे होता वहाँ था। का बात छोड़िए। तंग आ गई थी मैं आप वहाँ वहाँ का बात सब छोड़िए। पेट क्यों भी बात नहीं भरता था, खाने के लिए भी, तो ख्वाहिश कहाँ से पूरा करेगा। वहाँ का बात जब से वहाँ आपके साथ आया तब से मैं मतलब खुशी खुशी हर पल जी भर के जी रही और हूँ। खुशी मिलेगा, बस आपका ऑर्डर चाहिए मुझे, हम पूरा करेंगे। इतना जो कर रहे वही मेरे लिए काफी है। चलिए। चल की गंगा डुबकी लगी गंगा के पानी में, आई जी तोरी गाल गजब के चलल जवानी में, आई जी तो हमर ने छे। आई कोन मलदबा के चल चल रुक रे। मामा बोल रहे कौन है? कहियो मैं चल अपना घर पर। आई तू कौन मलदबा के जाते जा रहल छी? कौन है ये? कोई नहीं, एक मिनट रुके तो। तू हमरा क्या कर रे? ये तू टोक लिया। हां क्या तोरे केहन बात कहै छी ने? तू हन जलमल छियौ हम आ हम तोला नहीं टोकियौ। अरे तू और हमर बेटा, हमर बेटा छेले, लेकिन अब तू हमर कोई नहीं छे, कोई नहीं। आ हमरा टोकल नहीं तू कर, नहीं टोकल कर। अरे घिन अबे तोरा अपन बेटा कहते हुए। केहन बात कहै जा तू मैं, केहन बात कहै जा? अरे तू तो तामच पीट के मैं घर छोड़ के तो भाग गेली, लेकिन तोला पता छौ घर में की भऽ रहल छै? बाबू दोसर बियाह कऽ लेलकै, उ एको लत्ती हमरा मानदान नहीं कऽ या हाल हमेशा बाबू ओकरा साथे बाल हाथ बजाल घुमैत रहे। कहले पीला नहीं बना के दैया दादा, कोना कोना कऽ के खाना सब बना के हमरा घुमैया, आ तू अपन ऐश मौज करे के चक्कर में मलदाबा साथे भागि गेला। हाँ गेलिए और किया नहीं जा, सब दिनों घर में रहकर दुख कटती है, दुख कटती है। हमरा केकरो से कोनो मतलब नहीं, जत्ता भेल तत्ता गेली, हमरा जेकरा साथे मन ओकरा साथे रहबे। मैं कम से कम तो हमला बाले में तोला सोचबाक चाही ना। आगे तू जन्म दिली तो पालन पोषण के करते, तू यहाँ कह ना। हमने जन्म लियो, तोहर बाप जन्म लियो, बुझली ना, और वह पालन पोषण करतो, हमरा कोनो मतलब नहीं। मैं चलिए कितना मैं कालियो चला। अरे चलिए, कोई पागल बच्चा है। सुना कालियो मैं गए मैं बुझा हम अखिल कोन एहन गलती के लिए जे हमला जे मैं एते नफरत करे लगले, हमरा पहचाने पर इनकार कर देलकै। कखन गेलै छोड़ा दोकान, अखन तक नहीं एलै हन, आ ताबे भाई हम दोसर दोकान से सामान आनि के खानो बना के ले दी छी, आ तो भाई अखन तक नहीं आयल हन। बाप रे बाप कत टूर मारैया से नहीं के। दादा ओ। हाँ बाबा। दादा ओ। हाँ की भेलू बाज ने? एगो बात कहिया। हाँ बाज ने। कहलिया। हाँ आई मैं मिलल चले हमला दुकान से आबै चलिए त बुझला। हाँ। हम कहलिए जे मैं तू हमला सबके छोड़ के किया तू चली गेली त की कहलकै? हाँ। त की कह तू ओहि गोल में हम दुख कह तू आ जे जे मलदा बच्चा ते भागल है ना। हाँ। कहै छलै एकरा पर हमला बहुते चूक होइया बुझला। त तू किया मिलली से कह? आ एतबे नहि कहैत रहे कि हाँ। तू हमर बेटा नहीं छै, तोला हमला कोनो नीचता नहीं छौ, तू छोड़ दे हमला साथ, हमला बिछैल जो जे सब कहै छलै। सहिए ने कहलको, तोरा छोड़ि देने छौ, तू ओकरा जे किया गप करली आ किया मिलली? तू यरबा भतरबा लग रहतो त किया मिलली? तोरा देखे त हम छियौ ने कि नहीं छियौ? तैयो दादा हमर त my चले ना। त my चले तो जलमल चलिए ना। बुझलियौ तोहर my ओहन छौ त बार बार किया मिलै छै ओकरा जे से कह? हैं ओहन छेबे कर त किया मिलै छै? तू महा कसाई छै, ओकरा एहन कसाई कोई नहीं छै। हैं मिले लागल यार पर हम सब पूछै लागल सरिया के जो खा पी ली है आ स्कूल जाय के अथी करिए। हम अब नहीं खाब, हम चल जाए स्कूल। नहीं खा लिया कनी बौआ। बाप रे एहन हम देखलू पुतौआ के कसाई दोसर जरबा भतरबा लग चलि गेल, जकरा खूब घुमेबे फिरबे आ तब हने चलि गेल, आ तब लागै छलै एकरा दिक्कत होइ छलै घर में रहैमे। एते बजे मानदान करै छलू आ तब बुझेलै खराब ओकरा। बाप रे बाप, एहन हम देखलू पुतौआ के, एहन बेटा छै आ तकरा छोड़ि के चलि गेलै। कनियो दया रहलै बेटा पर। अरे नीक लागल ना? अरे साड़ी त नीक लगलै, मगर 3500 वाला साड़ी जे छलै ओ हमरा बड़ा पसंद है। अच्छा अगला बार जेबै ना त अगला बार निकाले जाके साड़ी खरीद के आन जा। हां रे भग लग कनिया के शॉपिंग करे हां, एगो कनिया के त नै त छोड़ दही आ दोसर चक्कर क दही। हां तोरा कोन की मन बुझाय छ? ओकरा चक्कर में हम अपन जिंदगी खराब करलू। उ त भागलै आ की ओकरा चक्कर में हम अपना जिंदगी खराब करलू? सरवा नहीं तुला जिंदगी खराब तो करे आ बेटा छौ त अपन ध्यान दै छी रे एको रति रे। हां आ घर वाली तुरंत चेक क लेलही, एको दिन बिता देलियै। बेटा जाके बजा थी चली रे, उ बुझाल चली। हम जखन निकले छी बाजार आ चाहे कोनो सामान लेवेला, अहाँ के बाबू ना हमेशा जरैत रही हमरा देख। आ या कोनो बाज सकै छी, चल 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 जा। बियाह को कले त किया नहीं बजबे? बजबे हमरा जे मन होते से खरीद के लेबे, ककरो नौकर नहीं छियै जे ककरो बात हां सुनबै। बौआ कहलियै हम स्कूल जाइ छी। ठीक छै बौआ, जो स्कूल। ठीक छै चलै। बौआ रे चुनालाल की भेल? स्कूल जाइ छै? ले 10 रुपया ले। हमरा नहीं चाहिए उ 10 रुपया, तू अपन 10 रुपया तू अपने लाखा। जे बौ क के एला ना ओइ बौ के दहक 10 रुपया हमरा नहीं दे। अच्छा ठीक है ले जा। सरवा देखलही कनी को बच्चा भाई बुढ़बा बनबै छो रे, नीक बनेलको उ। अरे कथी बुढ़बा? कथी ने बनतो रे? उ बच्चा है, उ की जाने ओकरा शर्ट पैंट तू दलही कहियो खरीद के से को आ घर वाली के रंग बिरंग के दै छी। अरे देते नहीं खरीद के त किया नहीं देते खरीद के? कहां से ओकरा खरीद के त? आ चलू आ नहीं त बुढ़बा के देख 100 मन के पानी पड़ जा हमरा देख। हमरा न एको रति नहीं घर में उ छबरा से एको रति निमन लगे ना अहाँ निमन लगे। अहाँ एहन कसाई त कोई नहीं, एहन का पूरा गांव में जलमा के जे रख के गेले से जानते, हम नहीं जलमैले छी जे हम जन बौआ दाई करेला चक्को। अहाँ एहन बच्चा बाबू अगर नीक भल औरत रहते ना त हमरा धो के रहते, बेटा के मुंह देख के रहते। उ त बाहर काल छेबे छेले कान आ तू ओकरा साथ में अति होय छ। ओकरा केना न हुइया रे? तू हो त तेहने भ गेले, तू हे कहा सही छले बेटा छले। अरे चलू ना बुढ़बा के बात कर सब नहीं करे नाम भाई के बेच देलक हन। एको रति अथी संस्कार के अथिए नहीं, बच्चा भाई के तेगो छे, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं देलक आ सीधा शादी कर लेलक तुरंत अपन जाके चटपटाल जेते। सरवा नहीं त बुझै छी हम, बड हम बुझै छी हम एहन एहन बुझनहार सबके त। बोले में नहीं मान लगैया, खेलते धूपते जीवन कतैया। बोले में नहीं मान लगैया, खेलते धूपते जीवन कतैया। की बतैया यार कि हमला भ गेल प्यार, की बतैया यार कि हमला भ गेल प्यार। तोरी बा स्कूल में एगो छौली छै प्यार भ गेलै। मास्टर साहब जे देख लेलकै तत माइल मारलकै, तत माइल मारलकै, मारिते मारिते त्यान थोपी मारलक गाल पर, से मुँह फुला देलक। आय आ तै खिचिया के मास्टर साहब के हम गालि दऽ देलियै आ गालि दऽ देलियै छै। मास्टर साहब हमरा खोजने घुलै छै। आय अब स्कूलो जाय तऽ हमरा डर लागैया। एना कऽ लै छी इएह गाछ पर बैठ के आराम से सिगरेट पीबै आ तकर बाद यऽ तऽ पढ़ि रहबै कनी काल। आ जब स्कूल के छामे खत्म भऽ जेतै, छुट्टी के छामे भऽ जेतै, तब छोजे एके बेर घर जेबै, बढ़िआँ रहतै। आ तकर बाद दादा पूछतै जे पढ़लियै बौआ? तऽ कहबै हँ पढ़लियै, छलै 2 हाथ पढ़लियै, छलै 2 हाथ। हालाँकि ककरो पता ही नहीं चले देबै छै हम स्कूल गेल छलियै कि नहि गेल छलियै। नीक लागतै। अब तेना आब कनि छिकलियत पिए दे, जब तक छिकलियत नहि पिए छी तब तक मोन नहीं लागत रहैया। हाँ नीक लगे। लो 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 लो। आ हा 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 हा, मिजाजे तनतना देलकै दुइये छोट में। ला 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 ला। बुझाओ आयो यो ए आयो भाई गेलू कि नहीं गेलू? जलन के ठान भेलो आ देखियो सिगरेट केना धूकै है, एको रति लाज लिहाज होय है कि नहीं हो? एना जे बाजै छी अहाँके छाँक कमायल हम सिगरेट लुकै छियै। गे देखी लबल लबल नहि बाजू, चलि जाउ छोड़े अपन आइयो। स्थान। अच्छा बुद्धि कि नहि आता छै? जब अहाँके छे नहि खरीद के दैया चिकलियत तब अहाँ किया बाजै छियै यहाँ? ए लोले पकड़ के चीर देब। कह दे छी मुंह लागल बाजब हमरा लग। बेसी लबल लबल बाजब ना, हम तऽ माछ तल के जानते हमरा से मुंह लागल बोलै है। माछ तल के तऽ गोदान में नहीं करै छै, यहाँ के की गोदान छोड़ दे, लोले में हम गुल देब। हम संस्कार नहीं देखै छी कते सुंदर है। जाओ ना तऽ संस्कार के पढ़ात लिखात तकरे अहाँ मारबै पीटबै गाड़ देबै तऽ की हैत? हां तऽ जाओ ना एतऽ छै एतऽ से जाओ ना करै का संस्कार छिकबै ले एलै हन बात बजै जा के हन। हमर सबके धिया पुता रहते ना तऽ रान पर रान धऽ के चीर के सुखेला धऽ देतियै रे। माय बाप संस्कार नहीं दै है, खाली जब माँ के छोड़ दे रख कि जोरे बेटा सिगरेट पीहे आ केकरो कदर नहीं करिए। आय जाइ छी अहाँ के माय के कहेला कब इएह संस्कार दै छै बेटा के। जोरा मटकी धाम धोचली नहीं तोरा हम बजरा खसा देबो, लकबे धरा देबो, टुनकिए में धऽ देबो सरधुआ कहीं के। बुझौ तऽ आजकल ठीके में समय नहीं केकरो समझावे बुझावे के। आय ई एतनी टा के जंत हमरा केना केना बजै है। बुझौ तऽ जाइ छी एकर मतार के सब बात कहबै कि एहने बाल बच्चा के संस्कार दै छी। आय अरे अच्छा संस्कार दू कि अच्छा बुद्धि ज्ञान होत बाल बच्चा के। देखो हो ले तोरा लगे कते कते दूर से आबै छियो माथा पर आ से नहीं खाइ छै तू घास, एहन घास आ खेबही कथी? खाली चोकर खाली खाइत रहबी। ले ले खो खो ले अमर ले हे ले चोकरो दबो खाइ है खो। एहन हरियर हरियर घास छै। की भेलो? आय की भेलो? आय की भेलो? खो खो ले खो ने, मूली डोलबै छै। हे बुढ़बा केहन छथिन, एतऽ पर अपन काम काज देखै छथिन आ पोता के अच्छा संस्कार नहीं दै छथिन। की भेल कन्या? किछु कहि देलक हमर पोता? अरे हमरा की कहतन, हम दोकान से जे आबै छलियन तऽ हिनकर पोता के देखलियन गाछ पर बैस के आ सिगरेट धूके छलन हन। अरे तुरी के ओकरा तऽ हम खिया पिया के तऽ स्कूल भेज देने छली कन्या। ये स्कूल भेज देने छलखिन। अरे हम जे ओकरा समझेलियै आइयो बौआ कथी लए अहाँ सिगरेट धुकै छी तऽ हमरे से लड़ै ला उठल। आँय इएह संस्कार दै छथिन पोता के। मचलथिन ई तऽ काम करै छथिन, गाय माल करै छथिन आ बाप माय मरि गेलै हँ। जब बाप माय अच्छा बुद्धि ज्ञान नहीं सिखेतै। की कहूँ कन्या, कहैयो में हमरा लाज लागैया। एहन छै हमर पुतोह से पाइ वाला संगे भागि गेलै। हिनकर पुतोह पाइ वाला मर्दावा संगे भागि गेल? हँ भागि गेलै। किछु दिनक बाद हमर बेटो शादी कऽ लेलकै। हिनकर बेटो दोसर शादी कऽ लेलकन? हँ तऽ की हेतै संस्कार हमरा पोता के? गे दैया गे दैया, हम अपना भरि तऽ खूब ओकरा मानदान करै छियै। केहन मौगी भेलै, सोना सन के बेटा के छोड़ के दोसर बियाह कऽ लेलकै। कम से कम मनसुखा बुआ के तऽ सोचे के चाही। उ केना बियाह कऽ लेलकै? ओने मौगी बुढ़ेर गेलै, एने मर्दाबा बियाह कऽ लेलकै। एहन एहन मौगी के तऽ पिलुआ सोहरतै। हमरा सबके नहीं है घर वाला। अरे दुख आ सुख काट के तऽ हमसब ओहे घर में रहै छियै कि दोसर मर्दाबा लऽ के भागि जेबै? ज्ञाने नहि छलै तऽ की करबै हम? आ बेटो हमर कुपात्र निकलि गेलै। की करथिन तऽ? आ बेटा कुपात्र निकलि गेलन तऽ इएह समझाथिन बुझाथिन पोता के आ इएह रखथिन। तहन बात सुनि के तऽ हमरा दिमागे शॉर्ट भऽ गेल। बाप रे बाप, एहन हम देखलू पोता के, एते ओकरा पीछे हम मेहनत करै छी आ से उपराग हम सुनै छै सिगरेट पियै छै आ अथी करै छै। औतै तऽ ओकरा तऽ हम पाती पाती नहि हम दागि देलहुँ तऽ फेर कथी लए। केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग, केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग, घर वर्ग दैया घर वर्ग, घर वर्ग दैया घर वर्ग, केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग। हे भगवान कते नीक है कि ना आता, अति नीक किचन छै। आइ कह तऽ खाना बनबै में मजा आबि जाइ छै। गाना गुनगुनाइत रहू, खाना गबैत बनबैत रहू। और ओतऽ तऽ बज्जर खसौ चूल्हा पर में गर्मी में सड़ सड़ के मर मर के खाना बना के आ सब मुँह में खा कर ला दियौ। लेकिन अब तऽ आय हाय दुइये प्राणी ला बनबै छी, जे मन होइए से जखन मन होइए तखन आ खा लै छी। आ खाना बनाबै में अतऽ गर्मियो नहि, गर्मियो नहि लगैत रहै, कते मन लगै छै ने। तऽ आब जल्दी से खाना बनि के तैयार भऽ जेतै, बस अपने आबि जेथिन तऽ हुनको खाना खियाइए देबै। हाँ खाना बना रहल छी? हाँ बस खाना बना रहल बनि गेलै की? बस बनिए रहल छै। की बात? आउ ने, अहाँके लेल गिफ्ट लऽ गेल छी हम। गिफ्ट लऽ कऽ? हाँ गिफ्ट लऽ गेल छी। अरे कोन गिफ्ट? अहाँके नहि कहब, जखन देखबै तखन अहाँके पता चलत। बुझब कौन लोग एलै हन? हमरा तो कुछो पता नहीं। नहीं पता है अच्छा अहाँके? कोई बात नहीं सरकार, जब हमरा पता नहीं है तो अहीं चलू बता दियौ। बताओ। बताओ। की लगे अहाँ हन? उम्हर घुमियौ पहिले। उम्हर घुमू? घुमियौ। ठीक छै, ई लिअ। बताउ हम की लऽ के एलहुँ? अरे की लऽ के आबि सकै छी, हमरा की पता? अहाँके कनि मनि मालूम छै, बताउ। कनि मनि। चूड़ी। हमरा नहि। चूड़ी। दोसर की छै? चूड़ियो ने, चूड़ियो ने, चूड़ियो ने, की साड़ी? साड़ियो नहि छै। साड़ी तऽ सही में नहि छै। की लऽ के एलियै? मजाक नहि ने करू, बता ने दिअ की लऽ के एलहुँ। की लऽ कऽ? हँ बताउ ने जल्दी से, नहि बतेबै तऽ हम दूसरा कहि दै छी। हँ जा जा जा। नहि बाजब अहाँ, चल। नहि बाजब? नहि। तऽ अहाँ दबाव करतै की? नहि बाजब, चल। नहि। हे भगवान। नहि बाजब अहाँ से। नहि बाजबै? बड अहाँ सताबैत रहै छी। देखियौ ने, अहाँके देखाई दै छै। की? अहाँ जे ऑर्डर केने रहियै, कथी केने रहियै ऑर्डर? हाँ? अहाँके अंगूठी और हार देखने रहियै हम तऽ। हँ, तऽ वएह कैश पेमेंट कऽ के अहाँके लेल लऽ के एलहुँ यऽ। कैश पेमेंट कऽ कऽ? हँ। कहाँ छै? कहाँ छै? हाँ देखा तऽ। जा। के my के यौ, ई हार, अरे हँ। ई तऽ बहुत महंगा छै फिर। अरे अहाँ तऽ हमेशा महंगा महंगा पर किया जाइ छियै? अहाँके लेल मालूम यऽ, हाँ। जान कुर्बान कऽ देब, तऽ महंगा के बात की करै छियै? सोना चांदी के बात कर रहल छी। हँ। अरे अंगूठी जे हम देखने छलियै और ई हार अहाँ पसन्द केने रहियै ने? हाँ, हमरा तऽ बहुत पसंद छलियै। अरे ई तऽ हमरा मन लगी गेल छै, लेकिन फिर भी एते महंगा। अरे अहाँके सामने तऽ डायमंडो के हार बहुत कम छै। सरवा तो हम सिगरेट पे छै, बापो भेलै बजे साफ बजे छिनार भेलु आ तू साल के छे आ माइयो तऽ सएह छलु है आ तो बजे तोरा बजे हम चाहे तो पढ़ा लिखा के आगे भविष्य बने आ से ने तू सोचे छे रे सरवा। के गाल गा तुला हम चिकले? के कहल? बम्बा वाली हमरा कहलक रे। बम्मा वाली मत के मगी। हाँ। मत के मगी काम तो चलबे ने, कपार में फोड़ देबै। सरवा अब तो आबे के नीक बात कर, तू ओकर कपार फोड़ देबी रे है सरवा। नहीं चल रे। हम ने दादा। और पर रे। नहीं, हम नहीं पीबे। आइ दिन से देख लेबै शिकायत तो पाती पाती ताहि के तब से कहि दै छियौ, मैं नहीं माने छौ तो बाप ने माने छौ तो हमहूँ ओहिने हबू रे है। एहि दुआरे छै जे भविष्य बने, पढ़ा लिखा के नाम करे। हम नहीं पीबे। सरवा निकल रे, उठ बैठ कर सरवा। बोले छियै कनबा पीबे। फेर सरवा कनबा पीबे, कनबा? हम कोनो पुला चिकले तोलबा पीबे कनबा? किया कनबा पीबी तू? किया पीबी कनबे? कनी नहीं पी। नहीं को शपथ? ककल शपथ कहिए? कका के तू नाना के खेबे शपथ? दादा शपथ खाइ छी, हम नहीं पीबे, कनबा पीबे। देखी सरवा के, देखी पहिले नाना के खाइला आ से खाइ छै के दादा के किया खाइ छै। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन एहन पोता के से भाई के खाना हम एते मेहनत करै छी आ से भाई के बहस गेल हन सिगरेट आ गांजा पियत आ भेजै छी बेटा स्कूल आ तो भाई के चलि जाइए गाछी वृक्ष में पियै लए सिगरेट गांजा सब। सॉरी, अहाँ के बिना कहले घर से हम निकल गेलो। अहाँके कहबाक चाही हम अहाँके बस। अरे ज्यादा दूर नहीं जाए के छै, बस पार्लर तो जाए के छै, 10 कदम से चल जेबे हम। अच्छा ठीक छै, तऽ बढ़िया से जायब, ठीक छै? अच्छा ठीक छै, नहीं होते घबराओ, हम जल्दी से गेलो तुरंत मतलब वापस गेलो। ठीक रखै छी फोन। तुरंते चिंता करऽ लगे छथिन। प्यार जे करे छै हमरा से तऽ ख्याल तऽ रखबे करतै। ये चोरा पट्टी वाली, ये ये हम कलकत्ता जाइ छी बुझब तऽ बढ़िया भेलो अहाँ हमरा से भेंट भऽ गेलो। आ अहाँ तऽ नजरो नहि आबै छी, कहाँ रहै छियै ये? कहीं रहू, घरे में रहै छियै ना। बुझब की बात? अहाँके बारे में हम की की सुनै छी। जब सुनबे केली तऽ हमरा से की पूछै छी? सुनली तऽ सुनली, जे सुनली वएह छै, तऽ हमरा से की पूछै छी? दुर्जा केहन भऽ गेली आँय, अपना सोगार्थ के लेल सोना सन के बेटा के त्याग के अपना ऐश मौज करै छी। सब तऽ गाँव घर के लोग थूके धरैया कि केहन भऽ गेलै चौरा पट्टी वाली। गाँव घर के लोग के चिंता हम करू ना तऽ दुनिया में जिए नहीं सकब, मर जाब। ताहि दुआरे हमरा केकरो कोनो बकवास नहीं सुनऽ के, अहाँ के कोनो प्रवचन सुनै के है, बुझल? आइए केकरा ने घर परिवार में दुख होइ छै आँय? एहिके मतलब कि घर परिवार के छोड़ के, बाल बच्चा के छोड़ के दोसर बियाह कऽ लेतै आँय? जब इंसान के नहीं होय पूर्ति ना तऽ करबे करे आगे हारि कऽ, बुझलियै ना? अरे हम सब नहीं छियै आँय? हम सब केना दुख सुख काट के ओहे साय पर रहै छियै। चुप रहू। हमरा चुप जेकरा रहू दुख करू। काटऽ पड़ैत तऽ मरि जीती, मरि जीती तऽ हम मरू अरे किया? सबके घर में दुख तकलीफ होइए, कोई नहीं सुखी है आज के डेट में। अरे कुघट्टी कुघट्टी सबके घर में होइए, एहिके मतलब ई नहीं कि अपन से के छोड़ के अयरवा भतरवा के जरा भाग जेबै। ओते हमरा हमरा भाषण नहीं दिया। हमरा मन में जे बुझायल ठीक उ हम केली, ओते अहाँ के प्रवचन सुन के ओनाहिते भी अहाँ के सिया से बियाह नहीं केने छी जे अहाँ के करेज फाटि रहल है ओते। चुप रहू, अहाँ के त तनको माया दरेग नहीं है। हैं एहन सुंदर बेटा के छोड़ के आ चल गेली दोसर मर्दा वाला के। अहाँ की बुझलिए कि अहाँ चल जेबै छोड़ के त अहाँ के घर वाला बियाह नहीं करत? अरे अहूँ के घर वाला बियाह दान क लेलक। अरे कल के त कर दियो ना, हम कहाँ कुछ करे छे? कुछो करो हमरा नहीं मतलब है ओकरा सबके लाइफ से। आब वही घर से हम दूर छी और वही घर के बारे में कुछ नहीं सुनना चाहे छी। अरे अहाँ के घर से नहीं मतलब है, लेकिन बाल बच्चा से तो मतलब है ना। बच्चा अहाँ के टूगर टावर नहीं तो भर दिन बौआइत रहे चिचियाइत रहे, अहाँ के ससुर कई घड़ी ओकरा ध्यान रखते। हमर बच्चा छिछियाओ चाहे मरो चाहे जरो, हमरा ओकरा से नहीं मतलब है। ओकर बाप जन्मौने है उ जानते, हमरा नहीं फर्क पड़े। हाँ ऐसा जवानी में हम आँख किया नहीं लगा लेबै कि बाल बच्चा के छोड़ के आ दोसर मर्दाबा के संग ऐश मौज करबै। केहन भ गेलै मौगी दुर्जो। दाल भात पर चोखा अचालियो हमला बल निकला गैया। दाल भात पर चोखा अचालियो हमला बल निकला गैया। रोज रोज छुनै छी नया छमा चालियो हमला बल निकला गैया। या या मजा छै देबै आइ दाल भात चोखा और ऊपर अचार, मजा आइ। अरे ई हम अभी खाना बना के धैली य, ई कोर फुटबो हम नहीं खैले तू खैबो। सब दिन के बेटा नहीं तर छोड़ लगे सब दिन जहां गेल कहां जरे कोर फुटा ना हम खैलिया आ ना हमर घर में रखल। खैबे खैबे न कोन मुरी पकड़ कर रगड़ देबो हम बढ़िया से, समझली? फुटबो की हमारे जी या तोल गल अमल गल नहीं या ओए अमल गल नहीं जे हमरे खाए का दिल तू मालबी मां बोले जहां गेलो जो उरी धरी तहां जो ना कोर फुटा हमरा माथा पर चानी पर घानी बुझबे बज्जर खेल बेची लबा लबा ले बाज ने औरी बुझ। ओए रुक, ओए छोड़ दे बेटा, चुप रहो वहां। आ एकर हाथ तोड़ देबे के नहीं चुप आई हम। देख रे तोर बहिन हाथ तोड़ देबो, तोर बहिन हाथ तोड़ दो। तोड़ बहिन तो की करबे? अरे तोड़ी के तू हमरा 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 मार दे, हमरा बेटा मार दे। ओए तोरा हम कथिला बियाह क कर लियो? कथिला आइला बियाह क कर ले? तोर सब दिन के बैठा नरपन करबो हमेशा। हो गे नरपन करबिन तू? नहीं करबो, हमरा से नहीं होता। करे पड़तो, मार देबो तोरा हम, मार देबो हम, मार के देखाई। ना छोड़ ना रे, एकरा मन बन गेलै हमरा बेटा के मार। सब दिन जाता गेलो तत्ता दिया ही हम नहीं रखबो, हम कुछ नहीं करबो। आ हमरा तर बोले ना त मुंह फाड़ देबो हम तोरा। देख रान पे रान जाके चीर देबो हमरा बेटा कुछ भेटो। अरे कुर्री ढरी के बेटा का हम पालबे पोसबै? बच्चा रे खसा देबे, कोर में फुटा देबे। जहां गेले उर्री तहां लेके जाओ, हमरा से नहीं पोसाई पलाई वाला हौ। तोरा पाला पोसे पड़तो किया कि यहाँ खातिर तोरा हम बियाह क के लेलियौ, यहाँ खातिर कि हमरा बेटा के देखबे। हम नहीं पोसबो पालबो, हमरा से नहीं होय वाला हौ। चल जा मैं के नहीं कुछ कहा, नहीं कुछ कहा। नहीं बउआ, एकरा सबक सीखना बहुत जरूरी है। एकरा हम मार देब, हम मार देब, हम बाबू चल जा। तोरा नहीं मारबो, तोरा नहीं मारबो, तोरा नहीं मारबो। चल हमारा बेटा के मारता, हमारा बेटा की बउआ आइंदा तो कुछ कहतो तो सबसे पहले तू हमरा आगे कहिया कहिया ये हराम खोर के हम जुबान खींच लेबे, हम मार देबे हराम खोर के हम। सुन यहाँ पर सुन। इस सौतन के बेटे का कारण हमरा मरने को लगे। ई छौरा के चलते मारने को नाम रो, ओइ छौरा के एकदम कटी कटी काट देबो। नहीं रहते बस और नहीं बचते बसली। बरवा के लेकर मोरे मत छोड़ देबे एक दिन छौरा के। कहलो केहन लागि रहल है गाड़ी पर बैस के? बहुत सुंदर, बड़ निक लगे नवका गाड़ी पर बैस के। हाँ। और देखियो ना जेने गाड़ी के कलर तेने अहाँ के टी-शर्ट के कलर खूब सुंदर लागि रहल छै ये। हाँ और सरकार के आगे की प्लान छै? प्लान आब 4 चक्का लैके छै। 4 चक्का लैके? पहले एहि गाड़ी से कहीं घुमलो ना, 4 चक्का पर पहले चल गेल। अरे अहाँ टेंशन की लै छी, अहाँ के लेल तऽ कहलो ना, हमेशा कहै छी अहाँ के लेल हम दिल कुर्बान कऽ देबै। तऽ ई सब की छै? पहले एहि गाड़ी से कहीं घूमे जाय के छै, लॉन्ग ड्राइव के। ठीक बिल्कुल बिल्कुल। हाँ कते मजा आयत यार नवका गाड़ी पर। चलू ना आगे देखे छियै रेस्टोरेंट में किछु खाय के प्लान छै। हाँ की घर जेबै? नहीं नहीं कहीं घूमे के छै आरो, चलो ना और जगह। हाँ चलो। बड़ा बड़ मन लागि रहल है अहाँके ना? हाँ हमरा बड़ मन लागि रहल है। जा रख किया देलियै। अरे ई बच्चा पड़ल छै, देखियौ न। बच्चा? हाँ हाँ। कौन? घुमा के लागे एक्सीडेंट भ गेलै की? हाँ केकरो बच्चा? बौआ, यो बौआ, यो बौआ, रोड बाट पर किया सुतल छियै? यो के छी अहाँ? हे भगवान, हमरा कोन एकरा लगले? चुनालाल, रे चुनालाल, रे बाबू रे, रे की भेलो तोरा रे? रे चुनालाल, अहाँ चिन्है छी हिनका? ई हमर बेटा, बेटा हमर वही घर के बेटा चाहिए। रे चुनालाल, रे बाबू रे, रे की भेलो तोरा रे सोना रे? आखिर जे बात के डर छल हमरा वएह भेलै, वएह भेलै। हमरा घर से निकलते हमर बेटा के जान ले बदल गेलै। ई मर्दवा सोचल के रास्ता के कांटा एकरा हटा देवा तब दुनू प्राणी ऐसो आराम से जिंदगी बिता। लेकिन नहीं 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 छोड़बे हम ओकरा, छोड़बे नहीं हम। जहिना हमर बेटा के जान ले बदला तहिना ओकरा नहीं छोड़बे। मोबाइल दियो, मोबाइल दियो हमरा, कहते ओकरा हम। हेलो। हाँ हेलो। बरनी के ना जे हमर बेटा के मार के फेंक देली, अहाँ के रास्ता के काटा चलना हमर बेटा। केहन बात कहती, केहन बात कहती? कथी ला हम अपन बेटा के मार के फेंक देबै? नहीं नहीं नहीं, हम नहीं मारले। अगर अहाँ हमर बेटा के नहीं मारले त फिर के मार के रोड पर फेंक देना चाहे? हम की जाने के लिए कत्ता हमर बेटा है। की भेलै बौआ, की भेलै? बाबू बाबू अपना चूड़ा लाल के कोई मार के फेंक देलकै। बाप रे बाप, पोता के मार के फेंक देलकै। बाप रे बाप। बात सुनू, हमर बेटा कतऽ है? कतऽ है हमर बेटा? कच्ची से रखला बाबू, बउआ कच्ची से रखला पड़ला। कच्ची से रखला। ओ मेन रोड के नीचे चलाना। सब दिन के बेटा के ये हम थक चलिए, ये हम थक चलिए, मारिए दीजिए। कह चले मम्मी नहीं मार, नहीं मार, नहीं मारबो तू तो हमारे बीच रास्ता के कांटा चले और ही तो डॉक्टर मारीटा मारीटा मार का अब फेंक दिए। नहीं पोता, हमर बेटा हम ककरा कहबै पोता? अरे केकरा कहबै बेटा? हमरा बाबू बाबू कहते। छोड़ो हमर बेटा के, छोड़ो। हम तो मन खुश होत ना, हमर बेटा के जान लगा मन तो खुश होत के रास्ता के कांटा जे हट गेल आगे। अहाँ के घर वाले के बीच में हमर बेटा कांटा बन के चल जे जान ल लेले सब मिल का जान ल लेले हमर बेटा के आगे। हम अपना बेटा के कथी ला हम जान लेबै? कथी ला ले? नहीं नहीं, हम नहीं जान लेबै अपना बेटा के। केहन बाजै छी? ई हमर का टुकड़ा है, हम अपना बेटा के कथी ला जान लेबै? हम कल्ला से की हेतै? तू सब दुनू झगड़ गेलै, हमरा पोता के जान ल लेले। हम की अहाँ सब जानै छी? अहाँ सब झगड़ा कऽ के हमरा पोता के जान ल लेलु। सही कहलखिन बाबूजी, सही कहलखिन। लेकिन हम नहीं करब। हिनकर बेटो कहाँ ध्यान रखब? नहीं दोसर शादी ब्याह करब बेटा के। सही कहलखिन बाबूजी, एकदम सही कहलखिन। लेकिन हम गलत में चल जाए तो हिनकर बेटो कहाँ सही भेलै? किया ने हमर बेटा के ख्याल रखलकै? किया हमर बेटा के जान लेलकै? इनका गलती से हमर बेटा के जान गेलै। अगर ई नीक रहतै ना तो इहो जाके दोसर शादी नहीं करतै, दोसर बियाह कऽ के हमर बेटा के जान लगे दऽ देला। हाँ हम गलत छियै, हम गलत छियै तऽ अहाँ कोन सा ठीक छी? कौन सा ठीक छी? अरे जय संतान के अपना कौन से जन्म देलियै, जे हाथ में अहाँ रखलियै छुपा के, ओकरा छोड़ के पैसा खातिर दूसरा मनसा के साथ में चल गेलियै। आ के कौन साथ देने गेल आय से कहू ना। सही कहै छी अहाँ, दुनू पति पत्नी के लड़ाई में एक बेकसूर बच्चा के जान चल गेल। बच्चा के तक कोई गलती नहीं चले, लेकिन फिर भी आई जान चल गेल। एकर गलती केलकै माँ बाप, लेकिन भऽ गेल बच्चा, बच्चा पर सारा कलेश पड़लै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में, गांव घर में, घर परिवार में एहि तरह के घटना देखऽ के मिलत, लेकिन ई बिल्कुल गलत बात छै। आइ देख लेलिए एक परिवार में, एक पति में और पत्नी में केना कलेश होइ छै, केना लड़ाई झगड़ा होइ छै, केना मनमुटाव होइ छै, आ ओकर परिणाम की होइ छै बाद में जाकऽ, और बच्चा पर ओकर की असर पड़ै छै। अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी, जे गलती एहि वीडियो में देखलियै हिनका दुनूके, एहन गलती अपने सब करऽ के कोशिश नहि करू। घर परिवार में सब मिलजुलि कऽ रहू, सब इकट्ठा भऽ कऽ रहू, तब जाकऽ परिवार में आनंद अबै छै और तब परिवार, तब घर मंदिर के समान लगै छै। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।